कचका मरचाइ आदि प्याज लहसुन। ए सब्जी लेबा सब्जी, भाटा के सब्जी, एकदम हरा हरा भाटा, ताजा ताजा टमाटर, ताजा ताजा कचका मिरचाइ आदि लहसुन प्याज। ए तरकारी लेबा तरकारी, आबि गेल एकदम ताजा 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 ताजा, एकदम हरियर हरियर लाले लाल, एकदम पोरगर भाटा के आबि गेल। ए ताया ताया कोबी, कोबी ले जाबा कोबी कोबी। ए भट्टा लेबा भट। राम खेलन भैया। ओ भैया कथी रे तू सब ना हो तू एना करै छ? अरे तोरा कहलियो ने रे, दोसरो गाम में कमा के खो न तू बौआ रे। अरे ये गाम में नहीं चला चलती छ भैया ए, राख एक देखै छ तोरा यार। चिकन में राख दे, कह तो तू की कहै छ? हे ठिन छाय ले हट, हे। धिया पुता सब हट। आय हो भैया, सब दिन जे आबै छी हम भैया कह तऽ पहिले तू जाना जे गाड़ करना दुखा गेल बौ रे। बा हे एक ढकिया रे सब बिगड़ कनिए रहले जाइ छै दू चारि घर। ए भैया ए गोर लागि कहै छै, गोर लागि कहै छै, हेतने हेतने धिया पुता बाल बच्चा सब ना तू हमरा तरकारी घुरा के अरे तो बड़ी बड़ी केना जनमेलही रे? ए पागल छ। एतने एतने कथी ले जनमेलही? आ सब ना तू हमरा तरकारी में रोजी रोटी मारि दै छ, कहते एकटा गरीब दुखिया के तू लात मारै छ पेट पर। अरे कहै ले तू की चाहै छी? तोहर पूरा धिया पुता परिवार तोहर ठीका लेना छौ हमी। भैया, हमहूँ अपन गुजर करै छी, तोरा रोकना छौ बेसी। ई देखो तऽ 2 3 4 किलो कोबी बेच जेतै, जा कुछ रोजी रोटी हमरो घर में तऽ बाल बच्चा खाइ ले हेतै भैया। अरे तोरा सब कहलियौ। ना तू जे भैया हमरा पछाड़ न रहै छ। देख होशिया काम नहि कर, दुनिया में दोसर बिजनेस व्यापार नहि छौ तोरा क्या? कथी ले तरकारी पाछू तू जान जेना भैया, तरकारी की तोहर करबै, कोबी भैया? सुखाल चलि जाइ छौ, गलि गेलौ सबटा कोबी। की छौ कोबी में रे? अरे की छौ कोबी में? फेंक न दे। हे भैया हे तना नहि करह भैया। की छौ रे? देखी छोड़ा के दे, ये गारत भए गेलै। की करिए तऽ हम बिजनेस व्यापारी बंद कए दिए रे? नहि तऽ तोरा हम एते कहै छियौ समझा के तऽ तू नहि बुझै अरे छ। तू कहै छी तऽ हम बंद कए दिए? हमर धिया पुता बहु बेटी के तोही कमा के खिएबही? नहि तऽ सब ना तू तरकारी हमरा घोड़ा दै छ, सब ना आबै छै, सब ना तू भेटै छ, सब ना हमरा रोजी रोटी में मारि दै छ लात। तू न तोरा रोकना नहि ने छौ, तोरा कहै छौ बेच आ नहि बिकै छौ, मुँह थू थू नहि नीक छौ तऽ हमरे कहबी? अरे अब गेलियै ओहि दिना बेचै लए अंगना में गेलियै, अंगना से तू बेला देलह तरकारी, लायल तरकारी तू वापस हमर करबा बोली देलह। ये गाम में ये बस्ती में सुनि गेलौ तऽ तोरा तरकारी वाला डिरिया के थाकि जेबी, कतौ नहि एको केन बिक। सुन राम खेलन भैया, हमर जे दिना मुंड घुरता न ते दिना हम मुँह छोड़बो न जान, सो बात बुझले। यार उल्टे चल कोतवा के। अरे की कए लेबही तू हमरा रे? तोरा हम कते भला आदमी की कए लेबही तू रे? कते नीक से कहै छै भैया हम कतबो नीक से कहै छी तऽ हम अपन सोचबै कि तोरे लागी हम सोचबै? गरीब छै ने भैया। गरीब छी धनिक भेली कथी ले गरीब? तब ने हम तोहर गाम गरीब गाम के में जिम्मेवारी हमरे छै, तोरा बड़का 5 साल खड़ा कए देबह। अखनी 2 4 टा पारिवारिक छियै खियाबै 10 टा भए जेतौ तऽ ओकर रिक्स हमरे छै। तऽ तोरा कहै छै यानी से भैया हमरो बेच दे ओ 2 टका आ हेतै। तोरा बहु या मरि जाओ या तू कभी भैया हमरा बहु मरि गेल छै तू अपन बहु दए दे तऽ हम दए देबौ रे। से कहाँ भेलै हम तऽ तऽ वएह ने तू कहि रहल छी अपन बिजनेस छोड़ि दह, हमे करबै बिजनेस। नहि तऽ 2 टा 4 टा घर दए देबौ हमरो तऽ बिकते जेतै 2 टका तऽ हेतै घर में। जो जो आना में मुँह देखिया रे, आना में मुँह देख गा। तू बड़ चढ़ बैठ के बात कर छ भैया। चलन भैया वही द्वारा कहली बैठ। तोरा हम याद द्वारा कहलियो बैठ जे तोरा हम बड़ तखनी से देखै छियै चढ़ बैठ के बात कर, जब बहुत हमरा हद से ज्यादा भए गेलै यार। की कए लेबही तू? हद से ज्यादा भए गेलै। की कए लेबही तू? अब जे ने से कर देबै तू यार। की करे ला चाहै छी ले कर के देखी, देख देख। यदि हमरा रंग बदलि गेलन तऽ नहि छोड़बो। अरे सोनमा से भदवा दब छै रे, मुँह दुबर छै रे। यदि हमर रंग बदलि जेतौ तऽ नहि छोड़बो हम। ले तू कर, ले तू कर की करी? हमर रंग बदलि ले जेतौ। तू कर, तू की करै छी? बदल ना एक दे। भैया भैया कहै छै गोर अरे लागि भैया का की सैया कर, बदल ना तू। कहै छै हो भैया गोर बढ़ के जे हो भैया तोरा हम के जे भैया का हमरा सेहनता छै या हमरा जरने भैया कहते तऽ हमर बड़ मन खुश है। हाँ? तखनी तऽ कहै छै हो बढ़ के भैया जे तखनी कहै छी कि अखनियो कहै छी कोनो बात नहि, तू करबी किसी का ना दाँत। देखा भैया अगर जनरेटर के जे रंग बदलि गेल तऽ भैया तैया हम नहि बुझबो। बिना पानि के चलऽ लगबी तब ना। हाँ? हाँ। बदल ना एक दे रे, बदल ना। बड़ तखनी तू चढ़ ले जाओ ना तरकारी तरकारी लए के जाओ ना। हम जाबो ना, तू जाबो ना। हमर तरकारी नहि तू बिसरबो। जाबो ना। कथी करबी रे? कथी करबी? करही त, करही त, करही। देखो हम कहै छी करही। रुको, उल्टा उल्टा दियो, रुको, हाथ उल्टा उल्टा दियो, उल्टा दियो। हाथ टूटता हम कहि दै उल्टा छियौ। दियो। सारा या खाइ बगैर तू सुखा गेल छी तोड़। रुको, हम कहि दै तोड़ छियौ। दियो। हाथ छोड़ दे, हम कहि दै छियौ। हाथ लगेले राम खेला तरकारी में तू हाथ लगेबही। राम खेला तरकारी में तोड़ जो गदे तो चौवा उल्टाते उल्टा देबो एखनी चौवा उलट गेलै उल्टा देबो छोड़न चौवा हो मुँह न कान बाबू राम तरकारी बेचै छै तरकारी नमहर छ त तू हेब लै छ तखन से मुँह लगै छै तरकारी नहि तऽ हरियर जा ओना नहि जा तारा ये देखो एखनी देखो हो दौड़ा हो कोई हो चलो दौड़ा हो कोई हो बतावा हो ओको बार हम खेल अरे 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 बुझे वाला छै सुन ने सुन ने राम खाना अरे सुन ने देखो। ए तेरी का अरे गरीब आदमी के नहीं मारे नहीं मारे अरे अरे कथी लगा सुन झौरा क्या देबै ए ए क्या कहे झौरा क्या देबै अबल आदमी के यार जम आदमी कोनो बात कुछो हेतै तब ने रे अबल छै ई बड़ी जवान के छै खाली आदमी ई तरकारी एते मुँह जोर छै हमरा के छै तू छोड़ दह तरकारी व्यापारी छोड़ देबै एकरा कह ना अब सिया भए गेलै दुनू टा उल्टा देबो मुड़ी उल्टा हमर तरकारी के छीट देलकै गो एकटा बात तो है हमरा आया चल तू हमरा ए चुप रे बात बड़ चैलेंज भेलो चैलेंज तोरा नहीं नहीं, छोड़बो नहीं, चैलेंज कोई ना हम कहै छौ तोरा नहीं छोड़बो हम झंडा का चैलेंज तोर निकाल देबो हमरा कथी समझै छी ई तोरा तो हम बहाना नहीं बाप से नहीं हम भेंट करे लियो हर तू बाप के नाम न ले से कह दे चल छोड़ ने दे हिया बुझै छै बाप के नाम न ले अरे उठा ने जो न तू तो चल अब रास्ता तोरा में दादा से उठा भेंट ने तू करे जो नहीं चल तू आय। बाप कहै छी जब न डरा के रंग बदल गेलै यार कहै तू पत्नी है घर में जो ना स्टार्टे सप्लाई दियल इहे लाइन तोरा चल नहर पर चल जाइ छै हमरा घर तक नहर पर तक जेबै ने हमे तोड़ देलियो तऽ कहना रही हमर घर तक नहर पर देखियो हेगो गरीब आदमी छै बेचै छै तऽ तोरा काका की हमरा भऽ गेल छौ? नहीं दुख ए यऽ गोर लाग के ले हो राम खलन भैया हां सुनी ओकरे बात हो गोर लाग के छै दूटा घर छोड़ दे हमरो दू टका हेतै बेटा छोट छोट बच्चा सब छै छौड़ा के एगो हम की करबै से कह ई हमरा ई 14 दिन से तरकारी घुरा घुरा के सुखेना जाइ छै घर में हमरा आ हम की कहै छियौ? बाल बच्चा एक सब से टेम गाल सुनाबै कहै छियै तऽ हम सब चहर उठै छै एकदम तऽ लाज होइ छै ठीक तऽ पता छोड़ नहीं दही तू चल तऽ तोहर नहि बिकै छौ तऽ तू ने छोड़बी रे हमर तऽ बिकै छै तऽ हम कथी लए छोड़बै ए ओहू दिन है 10 किलो कोबी कहै छै की हेतै जब बेटा छोड़ देतै तरकारी बेचै ला छोड़ देतै जो ने सुखत बनाबी है के सड़ि गेलै 10 चलो किलो हमरा घर तक नहर पर तक रात चलो पकड़ काका के। सब दिन है जाइ छै ले हेरो लड़ाइ नहि करनो वही ना होइ छै नहि बुझै तोरा हम नहीं कर देने उल्टा दल जरा हम खोला भैया अपना जो तोरा हम नहीं छोड़बो हम यो कह दै छियौ जो ने कहै छौ लड़ाइ नहि ने कर हम जाइ छियै गाँव घर में दुनू